बड़ी खान से देखै छी तो आबै छै कथी करे रे बाप कथी लागी पटाबै छै रे देखै सर, हमर छियै चिल्ला कि ना चिल्ला हमर टूटि गेलै सर एरी से बरेरी दाग देबू ससुरा हे देखुआ कनी किताब लो ए भदैया सर हमरा से किताब मांगे हम नहीं देबै किताब वो तोर किताब कहाँ रे तो बिसरि गेलियै आ ये तू राजनीति करे अबै छै आँय? सर ई सब दिन हमरे से किताब नहीं मांगे नहीं रहे बाप तोरा ये कथी करे लागी पठाबै छौ सर किताब बिसरि गेलै ई कहलकै कि नहि लेब हमरा बेर से पढ़ि लेब तब मंगी किताब हमरा फंसबै है ये कनी बैग पाती पाती दाग देबू ससुरा चिल ले ए रे ए फेर हाथ निकाल हाथ निकाल हाथ निकाल सर निकाल रे देखी सटको टूट गेलै सट रे सटका केला टूटलो रे बनाची कर नहीं सर नहीं सर नहीं हम बिना किताबे के पढ़ि लेब ए सुखरा कथी याद करै छी रे याद से नहा देलक याद को माने जाए खा के ना आयल छै जोर से बोल जोर से जोर से बोलिए ए छोड़ी के तोर बाप कहिया पैसा देतो सर कल की 3-4 दिन में ना दऽ देबै 3-4 दिन के बाद जे पैसा देना आलू ना तो ये पढ़े ना है ना हम बाप कल की दऽ देबौ बाप बाप के कहिए कि सर कल को भेंट करे जाबे के कहिया सर देखियो हमर स्केल लऽ लेलकै या सर हे रे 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 सर हमर डॉट पेंसिल ये मैच करे सर हमरा देखियो हमरा देबो अभी काल खनी कथी रे पूछने रे हाँ याद करके लाया रे चलो रे सर सर ये सुनो ना सर हम काय कुछ के लिए सर हमरा चलो के लाया की करे हमरे मारे छी सर मारे छी पर ए बाप एकले पराबै छै रे केला पराबै हम पहले छी ने परे छी ने छिन छोड़ के ला करे छै ऊ छरा हमरा दे पर चले हम कथी छिनचार कर छियै ससुरा चिनी छै कि ने चिनी छै एरी से पर एरी देखला देख झूठे के मारे छै हमरे तोरा झूठे के मारे छै सर अगरे मार दे अगरे हम कथी करै छी सर कहि दै छी अब ए चल गे पर बने से सर लिखै छी लिखै छी खा के ना ले गे हमर डॉट पेन हमर डॉट पेन लगे रे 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 एक रे सब हमरा दिमाग हाथ निकाल हाथ निकाल हाथ निकाल हाथ हाँ सर मारू ना सर मारू ना एकरा देखो ना कहि रे एके गो डॉट पेन से अब ये गांव कमाई चीनी है ना अभी से एक राती हल्ला जो कैले ना सर डॉट पेन ठेल दो फेन उठी सर अहाँ अथी करू ना हम सब अपना में कथी पढ़ै- करू हमरे हम सब अपने में अपने पढ़ै छियै अपने में अपने सर मोबाइल चलाओ ना अहाँ ताले। सर मोबाइल चलाओ ना मोबाइल ताले फेसबुक हम पर चलाओ। हम सर हम सब अपने पढ़ लै छियै पढ़ अपने पढ़ ले बता जो रे ये बाप कथी पढ़ बुझे मार मार दे हम बदमाशी ना चिल ले के हम सर छियै फोटो तानली ई घूम गेल रही तऽ के चल गया तू कथी के ई बाप के जे बियाह के जे फोटो देखै छै मन में कथी गए आय चोट लगैया ई बाप के बियाह के फोटो ये देखै छै पढ़े बेर में सर लीड नहि लगैलियै लीड लीड लगे ना अइले है मदारी चौरी में चल गेलो लीड लगे घास काटेला हेरा गेलै हेरा गेलो पढ़ लेवा से देखतो नगर के लोग सर ताले अहाँ अपन वाला लीड दऽ दो ना देखै छै गए मन भर चुप छोड़ा आय पढ़ देखिन हम बाबू मोबाइल के हाय रे मोबाइल हो ओहि दिन कीन देलकै अरे भदैया बैसाखा बना देबौ चिनी जे कि नहीं चिनी जे रे सर चिन्है छी मोबाइल वाला बनै छै नहि सर उ मोबाइल वाला बनै छै कीन देलकै बाबू तऽ देखबै आयल छलै सर एगो हमरा समस्या है कौन सवाल हो सर टीवी में जो देखै छियै हाँ कुंभकर्ण हाँ साल में एक दिना उठे है आ उ ओहि दिना खाइते रहे है आ खेला के बाद में सुते रहे है हाँ। तो उ गोबर कखनी करैत होतै सर यौ बड़ी विकट समस्या सवाल पूछ देलकै ए कुंभकर्ण दिया कहै हाँ छी। सर, हाँ हाँ। तो देखिए, कुंभकर्ण तऽ वास्तव में साल में एके बेरी उठ सुति के उठी छै। हाँ हाँ। एक साल में एके बेरी खाना खाइ छै। हाँ। तो ऊ कुंभकर्ण जे है ना, हाँ। एके बेरी झरो फिरी छै। उ जते पहाड़ सब जे देखै छी, हाँ। तऽ उ कथी कुम्भकर्ण के अथी है ना, गोबर से सर। गोबर, कुंभकर्ण के गोबर से पहाड़ बनल है। मालूम नहीं छलै हमरा ई बात। तोरा रे, तोरा के ना मालूम? ए, तऽ सर के मालूम रहतै ने। तोरा के ना मालूम रहतो रे? तोरा के ना मालूम रहतो? सर, तो वही लाल हम पुछलियै। सर, के कहलक अहाँके? तोरे बाप कहलक। के कहत रे? आ सर, ससुराल। एक चोटी में ओते पहाड़ केना पारि लेले है? आही रे बात, एके चोटी में जे ओते ओते खाइ छी तऽ ओते ओते हगबो करतै ना। कुमे करन है ना, जतबे खाइ छी ओतबे हगै छै। तोरा सबके जतबे पड़ै छै ततबे बुद्धि ना हौ। हाँ हाँ। हाँ, सर। तऽ ओहने हमरा तऽ ओहो से कम है सर। हाँ, हो तू कथी एते बड़का लोटा ओ बाप कीन देने, ओहिमे दूध दालि भात धऽ लै छै आ सुरकि जाइ छै। लोटा ए, खाय बड़ सर, लगै। काल्हि देखली एकरा अरे। बकरी चराबै त खाइ। लोटा में खाय में बढ़िया लगतौ, कहियो लोटा में झरो फिर के खाई है तो औरो बढ़िया लगतौ। ससुरा नहीं तर। सर, एगो हमरो सवाल है के। तोरो सवाल हो? हाँ। तो पूछ ले तू हो। सर, कटहर के पैसी भैंस की होइ छै? कटहर के पे रे, कटहर बरहट। सर। हट जा, कटहर बरहट हट जा। सर। हट जा। कहू ने सर, की चुप। कटहर पढ़ै छियै? कटहर आ बरहर आ कुआ। सर, सर, कहू ने कटहर के पैसे। ए, ए, फुतुर छै। सर, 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 रुकू ने सर। ओहि दिना काल्हि अहाँ रही कहने, हमरा है के याद। या, चल बोल। नहि, नहीं, नहीं, नहि, नहीं, बिसरि छिरा, गेलियै। याद तऽ कही ना। जल्दी ए, कहि। चल गे। कहि कहि दै छी सर। सर, सर, कहै छी, हम कहै छी। बोल। लेटर विकट। कथी? लेटर विकट। लेटर, हाँ, उ देखियौ सर, हाँ। यहाँ के कहिया कह दिए लेटर आ है, बिकट। चुप, सही बात कहै छै। अहाँके कहै सर। नहीं सर, ओकर आंसर है इएह तऽ कथी नहीं सर, ए। आइ रे। उत्तर है। सुनता, तोरा सबके हम मजखुआ छियौ। ए सर, काल्हि हम कथी कही छुट्टी पड़े में? हाँ। जे सर के देखी ना यहाँ यहाँ गाड़ पर हाँ, तऽ पड़ी। यहाँ गाड़ि। अरे, तो हमरा मारबे रे? नहीं सर, ये अथी है के जवाब है, कहीं सिखौने छियै। झूठ बोलिए सर। सुनता। सर, ई सब हमरा मारि खेबै ला करे है। कि सर। आइ, काल्हि खनी जे रही ऊपर है ने, हाँ। से याद करके लेने छी? हाँ, याद है। अपोजिट मीनिंग सर। हाँ, हम याद करके आयल छियै। याद हौ? हाँ, हमरो सबके? याद है, हमरो याद है। ओहि छोरी से पहिले पूछू सर। नहीं नहीं, एकरा पूछू, एकरा। आ, किताब ला के छोरी, किताब ला। सरिया। काल्हि बात सबके याद है। पूरा राति भरि पढ़ ला जल्दी। राति में सब याद करके आयल छै ना? एकदम तऽ एकदम, कखन तो पूछलू सर। अच्छा, हम तो कथी अभिये पूछबू ना। याद सरिया, नीचा में लिखले छियै। हाँ। ए छोरा, तू उठ। हाँ, गुचिरी। सर। आ, गुड के बोल। गुड के बैड। कथी? बैड। ठीक है तऽ है सर। अहाँ बिसरि गेलियै सर। ए, हम ये नहीं ऊपर है ने। हाँ सर। आ, तब ठीक है हौ, तब बैठ, तब ठीक हौ। गुचिरी याद कैले छी रा? पढ़लियै। आ गई छोरी, उठ। आ, उठ जल्दी फुर्ती से। जी सर। तू हाँ गई छोरी, तू आ, हाँ, आ ब्यूटीफुल के कायदा। सर, चुचुनरा। हैं? चुचुनरा। एक बेरी फेरू कहता। चुचुनरा। अपना भाषा में सही। सर, अहाँके कहे छुछुन रही। है, डर लग, उठियो रे। या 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 या। ससुरा सब नहीं छै। अच्छा रे, ठीक है, बैठ। देखली। ब्यूटीफुल के छुछुनरा। सर, ई कोन भाषा में छुछुनरा? है, अपना भाषा में नहीं। रे, चुचुनरा। से हम विपरीत भाषा में है, तू की बुझे गेली? हमरा बुझा सॉरी कही जे ई मार खाई छोड़ी। से बात ना है ना, तू कैला के तोरा पे हमर हाथ हो ना। हाँ। टैलेंट बन गया। छरा। रे सुखरा, ए छोड़ा दे भदैया, उठ उठ, आ बोल। बैठ उठ बैठ उठ सर आगे तो उठ दूसरा नहीं चल बैठ तो उठ तू उठे होते नहीं सर हैं? सर अहाँके धोखा भऽ गेला मारि देलियै ओहो फिर ताला हम तो मम्मी फिर ताला ले फिर ताला ले ले फिर ताले सर सर फिर तऽ अहाँ ले हम लेबै नहि ना ना सही है अब बैठ के उठ आ देखी ना सर के चश्मा हाँ। ना सर देखाई गाय अभी नहीं छै मारी होते के हाँ सर आब हमर पालो है हाँ फेकुआ तोहर पालो हो सर हमरा तऽ यादे है सर चुप बोलते रहो सर बोलते रहो चुप बोलते रहो ना सर बोलते रहो रे चुप ना बोलते रहो ना सर अहाँ। रे गधा नहीं चल बैठ बैठ बोल चुप बोलते रहो सर सर, हम तऽ मीनिंग तऽ कहै छियै हम बड़ टैलेंट छी याद कर एगो नहीं करे हां याद का ए, कहे बोलते रहो ना रुक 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 हां सर अरे एगो शीशा है ना चश्मा के जे इनका नजदीकी कम देखाई बुझली है ठीक है कहले हा चुप के बोलू हो ठीक है हो वएह तऽ कहै छी सर बोलते रहू तऽ अहाँ हमरे आ गाड़ी सर लिखा दी यार काल के लागी कौन को वाला पूछ लिया और वैसे मुश्किल कथी है याद केने छी तू सर होमवर्क दऽ दियौ आब होमवर्क दऽ दियौ भऽ गेलै टाइम सर सर पहले मारी तक सर बड़ टीचर में जाई के जल्दी जल्दी लेट होई है एकरा तू इंग्लिश में बना के अभी है हमारे बाप श्राद्ध करत ए इंग्लिश में ट्रांसलेट कऽ हाँ, देबै सर हाँ। ट्रांसलेट कऽ कऽ हाँ आ काल्हि खनी जे कोई नहीं आयल ले बना के तो ई सटका है ना से सटका बुझी सटकी भऽ जेतै ठीक छै सर बुझै छियै कि ना हां सर हां सर सर मर ई तऽ सिखेने नहि छै कहियो सर तऽ सिखबे आ एते जे पढ़ैलु से रे चट्टा हे तो छुट्टी भेलु जो सब मेघ लागल चल जो सबेरे जाइ छी सर पानी में नहेबै अरे सारा सुन ई कुर्सी था या था ओए घर में जो सर हमर कापी दे ना कापी ना हो कि किताब हो जा चल चल सर छुट्टी पर हमें मार दल के छुट्टी जो जो ए छोरा धर कुर्सी धर ना जोर से हँ अबै छी सर आब हमहूँ कनिका जाइ छी चौक पर पान खाय आबे।